आइ हमसब सब भाई सब मिलकऽ अमैया भांग के जोगाड़ कर रहल छी, अमैया शरबत के, जाहिमे अमैया जे छै ई शरबत पीला पर अपन जे धूप तूप लागल ओ नहि लागत, लू सब नहि लागत। देखियौ अमैया ई आम जे है पूरा तरह पाकि गेल है। देखियौ आब आम के छीलल जा रहल है। आदमी से पला पड़ल है। 1 2 3 4 5 6 7 8 9 10। देखिए केहन धुआं जलावल है, केना धुआं निकल है, जलजीरा पड़ रहल है। 4 गो कम से कम नहीं निकलता। दियो सबके मिला मिला के दियो सबके। हाँ। जय बाबा, जय माँ का। हाँ। सब गोटा के बहुत बहुत गोर लागे छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। बहुत सुंदर आइयो के ब्लॉग होबऽ वाला है। अखन हम जा रहल छी अहाँके गाछी। भाईजी के फोन आयल छलै जे भाईजी सब जे छथिन अहाँके गाछी में अमैया बना रहल छथिन। आइ सब छुट्टी में छथिन। अमैया जे होइया कच्चा आम के पका के जे बनायल जाइ छै अमैया, वएह भाई सब बना रहल छथि। सब छुट्टी में छथि आइ, तऽ सब छथि अखन गाछी में। चलू अहूँ सबके देखाबै छी, बहुत सुंदर आइके ब्लॉग होबऽ वाला छै। आब हम गाछी जा रहल छी। जिनका जिनका नीक लागैया ब्लॉग सब्सक्राइब कऽ लिअ, आगू तक शेयर कऽ दियौ। चलू आब चलै छी गाछी। गाछी में छी देखियौ होइया और अमैया बनऽ के जे छै प्रक्रिया आब शुरू हेतै। देख एके गो भाईजी छथि, राहुल भाईजी, जे कि एखन रेस्ट लऽ रहल छथि। आरो आदमी सब आबि रहल छथिन, भाईजी सब। एखन हमही दुनू छी, धीरे धीरे सब आबि रहल छथि। तहन अहाँ सबके देखायब, अहाँ सब बनल रहू खाली ब्लॉग में। और गर्मी जे छै अहाँके बहुत ज़्यादा मात्रा में बढ़ि गेल है। गर्मी से जे छै अहाँके बेचैन छी। देखै छी एगो अहाँके देखाबै छी आगू गाछ के एकटा पत्ता जे हिलत, हवो जे चल, हवो नहि चलै छै। देखै छियै एगो हवो नहि चलै छै। आ पानि तऽ छोड़ू, पानि तऽ कते दिन भेलै बारिश भेला। आइ हमसब सब भाई सब मिलकऽ अमैया भांग के जोगाड़ कर रहल छी, अमैया शरबत के, जाहिमे अमैया जे छै ई शरबत पीला पर अपन जे धूप तूप लागल ओ नहि लागत, लू सब नहि लागत, शरीर बहुत स्वस्थ रहत। आ दोसर जे एकर जे स्वाद छै ने से अपन गाछ के आम तोड़ि कऽ नहि मजा छै, ओ दोसर गाछ के तोड़ू आ तहन चुपचाप दोसर के गाछी में बनाओ। देखै छियै ने भैया, ई भाई हमर दोसर गाछी से तोड़लक है, आ ई दोसरे के गाछियो छै जे हमसब बना रहल छी। दोसरे के गाछी के टूटल ई आम छै, एकदम ओकरे कलकतिया। ओकरे स्वाद अबितो छै। आ ई ताजे तोड़ल आम के बस, बनै छै, बस। फसल पाकल के हाँ। नहि। आ कोन आम देलियै सेहो कहि दियौ राहुल भाईजी। कलकतिया। कलकतिया छै कलकतिया। एकदम। लास्ट में पकै छै सएह। हम साइड छै एकदम यो यो, असली हाँ। मगर एखन कलकतिया छै। सबसँ बड़का जुलूम एकरा पकाबहे में। सबसँ गर्मी ज्यादा। के टाइम में जे ई गरम वाला माहौल में जे रहऽ पड़ैया। हाँ। देखै छियै एक तऽ प्रचंड गर्मी है, ऊपर से हमसब गर्मी गर्मे लग ठाढ़ भऽ कऽ एकरा पका रहल छी। लोहे से ने लोहा कटै छै, की तऽ? करबै आब, गर्मी छै तऽ छै, गर्मियों के मारते तऽ इएह ने। हाँ। तऽ लुओ तऽ की? नहि, ई पी लेब तहन तऽ लुओ तऽ नहि हैत। लू लुओ नहि तहन तऽ लागत। रौदा में ठाढ़ भऽ जाए बीच में कोनो दिक्कत नहि। दिन दुपहरिया में। कोरोना बढ़ि रहलै है, बाप रे, ओहू बहुत में ई बहुत बढ़ल। कारगर है। सब बहुत चीज में कारगर। फायदा है। देखियौ अमैया ई आम जे है पूरा तरह पाकि गेल है। देखियौ आब आम के छीलल जा रहल है। ए आम में काहे लागल छो रे भाई? छोड़ दियौ ने कनी देर, छोड़ दियौ ने। कनी देर ठंडा दियौ भाईजी। नहीं नहीं रह दे ना। देखियौ अहाँ सब गोटा केना अमैया बनायल जाइया से देखियौ, अहूँ सब सीख लिअ। दादा हाथ गरम नहीं ना लगे हो का? पानि में धऽ कऽ छिलियौ ने तऽ पानि में धऽ कऽ क्या छिलबी, तहन मजा नहीं ना छै। तहन केना बुझेतै जकर गर्मी बेसी कि हमर गर्मी बेसी। गर्मी यस मतलब क्या बिगड़ गया? हाँ। बनी पाइ गेल छै। ठीक छै तहन। हम ओही लेल फोन करै छलहुँ। तहन दोसर का सब गेट तेट छै बचल। बाबू साहब भाईजी छथि, इनकर नाम, इनके गाछी में बना रहल छै हम सब अमैया। रौदा में ई पीबू, आ रौदा के दुश्मन है एकदम धूप, धूप के। ककरो लू रौदा नहि भाषा लागत। बहुत आदमी नहीं बुझैत हेबै, मैथिली भाषा छै रौदा, धूप के पूरा दुश्मन है। ई पी कऽ केहनो रौदा में निकल जाओ, लू लगबे नहीं करत, लू के खत्म कऽ दै छी। से चीज छै, जहर छै, रौदा के जहर छै। 36 साल इनकर उम्र भेलनि हेँ, लेकिन ई 35 साल से ई काम कऽ रहल छथि। 1 साल जन्म लेलथि, ओकर बाद इएहमे घुसि गेलथि। ई भऽ गेल मरीच, ई भऽ गेल मरीच पाउडर, ई भऽ गेल नून, ई जलजीरा। दसना के, आ दसना हींग कहाँ कंपनी यौ? के। हींग, चाहे हमर दियाद हींग सब हुआ, है, हींग, हींग। आ एहिमे छै हींग। एगो हींग। बानर सेहो आबि गेल था अमैया पी। हनुमान जी देखियो हैया। तोरा के हम सब ई उद्धार कर रहे हैं ना, तुम टेंशन क्या ले रहे हो? तोरा लिए हम जान हाजिर कर देंगे। वही में जान ही नहीं रहा है और आम पकाओ पर तो लग गया। कब देगा वो 3000? कब आप खेलेगा? पकाओ पड़ते हैं। नहि, हल्का फेंक दै छियै पानि। नमक नहि देलहुँ हँ? नहि, हींग पहिले। एक बार हींग एहिमे पड़तै, तहन नमक देबै, तहन जीरा देबै। हींगके जे छै बड़ा सावधानी पूर्वक देबऽ पड़ै छै, कियाकि गोइठाके आग पर जे राखि कऽ ओकर धुआँ जे उठै छै, ओ एकत्रित कऽ कऽ ओकरा पानिमे मिला कऽ मिलबऽ पड़ै छै। तऽ बहुत सावधानी पूर्वक ओकरा देबऽ पड़ै छै। तेँ पहिले ओकर उपकरणके उपयोग कियल करल जाइ छै। अमैया बनाबऽ के सीखू सब आदमी जे जतऽ से देख रहल छी। अखन प्रचंड गर्मी के अचूक दवाइ अमैया। इएह अछि। इएह। आम के पकाउ आ एकरा घोल कऽ विधि पूर्वक पीबू। रोज सुबह शाम पियब। पीबऽ धूप से नहि लागत। धूप नहि तहन लागत। केहनो धूप में निकलब केहनो तऽ धूप में चंदा सूर्य भगवान अहाँ शर्मा से जेता। डरता अहाँ से सूर्य भगवान कहता, हमरा ई कोन चीज पी लेलकै यार ई? आदमी से पैघ रहै अथी, आदमी से पैघ रहै। हाँ? हींग कथी पर देबही? आब एहि गोइठा पर हींग के पकायल जाय, देखियो। रह दे, ठीक। एहि पर लोटा एते। सब गोटा सीख लिअ केना बनि जाइ, बनल जाइ छै अमैया, बनायल जाइ छै। अहूँ सब अपन घरमे बना बना कऽ पियब, लू सब बचायत सबके। कुकर वाला नहि पियब। हँ, कुकर वाला नहि, ई वाला पियब जे हमसब आइ बना रहल छी। देखियौ, हींग एहिमे दऽ देलखिन। धान ने आब एकरा जल्दी। एहिमे पकायल जेतै एकर ऊपर एकरा आब बंद देखियौ, ई 5 मिनट नहाइते रहत, तहन एकर स्वाद एतै। हँ, लोटासँ झाँपि कऽ। एकदम ताकत जते छै तते देथिन। बिहार के ई विध एहिके है। बाद पूरा एक आदमी दरभंगा वासी जतऽ एहिके बाद- मिथिलांचल वासी छी, ई सब देखब आ एहने घर पर बनाओ एक बेर आ पीबू, सूर्य भगवान किछु नहि बिगाड़ता। 10 गिन का, 10 गिन का झापू। 10 तक अहाँ गिनू। लाला भाई, जोर जोर से गिनू ने यौ। एक, हाँ, जोर जोर से गिनू। दो, तीन, चार, हम्म। पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। हाँ, दे, वाह, देखिए केहन धुआं जेना भेलै। देखियौ केना धुआँ निकललै। हाँ, बस भऽ गेल, आब नहि दियौ। वाह, आ नून आ ई सब मिला, हटाउ ई। नून दियौ, आब नून पड़त। आम के स्वाद होइ छलै। आब नून देल जायत एहिमे। कते नून देबै अपना हाथ? नून कम में दिहन पहिले। स्वाद अनुसार दियौ। के इलाज छै। नूनगर नहि भऽ जाय। आधे खसाबी ने हमेशा। दियौ अपने। आधे खसा हमेशा। अब रुक जाओ, मिलबल। इहो कनि पड़तै तऽ ओकरो अथी हेतै। नमक अहूमे रहै छै। हँ, नमक अहूँ। जलजीरा। अरे, फाट फाट के दे विकास। जीर। जीर जीर। छै। जीर। जीर है। जीर, जीर, जीरा। मुँह वाला हाथ कोई चीज के काटा के नहि छै। नहीं नहीं। गिलास सेहो चलि आयल है। एही गिलासमे सब गोटा पियौ, पियौ, फेको। जलजीरा पड़ि रहल अइ। दही तीन चार गो दही। चारि गो फाड़ि कऽ दियौ। चार गो कम से कम नहीं विकास। ले रे जल्दी अपन देखियौ। अधिक नहि दै छै, चारि गो दऽ दै छियै। दूगो दऽ दियौ, दूटा दऽ दियौ। विकेट वेस्ट इंडीज करेंगे। देखियौ, नून सब बचलै तऽ कनि कनि तऽ नमक केहन छै देखियौ। टेस्ट करू राहुल बाजी, टेस्ट करू। केहन है नमक? ठीक है? कनि हल्का नमक दियौ, हल्का। हल्का आओर पड़त। देखियौ, खसाबै छै। हँ, दियौ। अपने से दियौ, कनि आओर दऽ दियौ हल्का। हाँ, फेंक दै छी आब, दियौ देबऽ के। नहीं, रुक जाओ, रुक जाओ, रखे ना। नहीं, दही नहीं, दही नहीं रखे है ना। नहि फेंकै छियै। जमाना बाद पीता है। हँ, हमहूँ बहुत दिन से पी रहल छी। कते दिन भऽ गेलै। बच्चा में। हम सब 3 साल पहले पीने रही। बास बास कम मिला ना। आयल रही आब गाँव। एक एक गिलास सबके दे लीजिए। ई मिला ले। गिलास दऽ दही। हँ, आप सबके अमैया देल जा रहल है गिलास गिलास में। लेबो। लाओ भाईजी। ले विकास भैया, गिलास ले। हेलो बीते। लाला भाईजी के लास्ट में एगो गिलास। दियौ सबके मिला अमैया। मिला के दियौ सबके। हँ, राहुल भाईजी सबसे पहिले तऽ लेलक। आम ऐसे जाने। जय बाबा, जय माँ का। तो वो ले जाएगा बोला। दियो कुणाल के दियो। लाओ भाई जी। नमक फेंक देली। अब भाई जी के दियो। अहूँ लिअ तऽ बाबू साहब जी। बहुत सारे हाँ हाँ दही लोटे में निकाल के रख लेते तू लालच। सब बनवा के अहाँके नॉलेज है। हाँ, पढ़ने नहीं छै लेकिन ई सब बनवा के इनका नॉलेज बढ़िया छै। बहुत बढ़िया, बहुत सुंदर स्वाद है। जकरा बनवा के वो इनका से संपर्क करू। 35 साल के एक्सपीरियंस नहीं ना छै इनका। हाँ लाओ मत दीजिए गिलास। एक एक गिलास सब पी ले, रौदा से टकरेबी ना। हाँ हाँ की कहै छी? शादी तो एके गो है, इरादा वही था कि दूगो चार गो हो जाए। सब गोटा बनाओ आ पीबू। हाँ, दुनू भैयारी हम दुनू पी रहल छी रौदा में। हम दुनू जेबो करै छी काम करऽ। हम गरीब छी ने, जाए पड़त रौदा में। आइ संडे चलैया, सब भाई इम्हर आबि एकर ब्लॉग बना देलहुँ अमैया के। अहाँ सब देख लिअ, सीख लिअ, बना के पीबू, गर्मी से बचऽ के हेतै। हाँ ठीक छै, तऽ ई ब्लॉग में एतबे। जय मिथिला, जय मैथिली। सबके गोर लागै छी। भेंट करै छी एगो नया ब्लॉग के साथ, नया कंटेंट के साथ।